समस्त बिहार पुलिस आईएएस अधिकारी श्री छपरी ठाकुर उर्फ मिथिलेश जी के सलामी दे। एसपी डीएसपी के बहाली एतऽ चलि रहल छै की? हाँ हाँ। की रेट चलि रहल छै आइ काल्हि? 2 लाख में एसपी, 1.5 लाख में दरोगा आ 1 लाख में सिपाही पद छै। कोन पद चाही, बाज। सिपाही वाला पद पर हमर छोटका भाय आसीन होबो चाहे छै। चल, तोरा ले 40 लगा देबो। 30 तक कऽ दियौ ने प्लीज। तहन बंदूक आ वर्दी अपने खरीदऽ पड़तो, हम सब नहीं देबो, साफ बात। ठीक छै, मंजूर अछि। वर्दी तऽ बाबू से सिया लेबै, ओहो दर्जी छथिन। अब बंदूक मामा के खिलौना दुकान से खरीद ली है। बिहारे पुलिस छै, कोन चलेबाक रहे छै बंदूक यार, देखबै लेल चाही बस। बिहार पुलिस के देखलियै कहियो बंदूक चलैत? अच्छा करिया, तोरा कोन पद चाही? मुख्यमंत्री पद भेट सकैया? रे भाई रे, सारो काल्हि से ऊपर उठ के नहीं बाजि गेली है तू जे छै से। मुख्यमंत्री पद 30 लाख के छै। 30 लाख कनि ज्यादा भऽ गेल, ऊपर से गठबंधन के सरकार छै। 30 लाख ज्यादा नहीं भऽ गेल? ओ विधानसभा में सबके देबऽ पड़तै यार, जे तहने जे छै से मुख्यमंत्री जी तोरा मुख्यमंत्री मानतो सब। भाई, विधायक सबके उपाय देबऽ पड़ै छै यार, तहने तोरा मुख्यमंत्री मानतो ओ सब। 15 तक नहीं हेतै? रे भाई, 15 लाख तऽ विपक्षीय जनमल समय बांटऽ पड़तै, नहीं तऽ ओ सब रोड पर आबि कऽ सरकार खसा देतै यार। पिछला बेर तेना के सरकार खसेने रहे लुटिस कुमार के विपक्षी सब मिल के कि बेचारा के फोन टूट गेलन, तते तते जोर से सरकार खसा देने रहे से। ओ तऽ बाद में जाकर लुटस्वी यादव सहारा देलखिन, नहीं तऽ पोन रोपल कुर्सी नहीं भेटतनि मुख्यमंत्री वाला। टूटल पोन लऽ कऽ भरल विधानसभा में बैसऽ पड़ै छलै ने नीचा में यार, तेना के सरकार खसेने रहे से। ई तऽ हमर दोस्त छै यार, एकर फोटो केना लगेने छियै? इएह छथिन महामहिम हमर सभाक, जे 2.5 लाख में आईएएस बनलखिन हैं, पूरा बिहार के इंस्पायर केलखिन हैं जे छै से, और बिहार के की अथी छै ताकत से देखेलखिन हैं पूरा देश में। अरे, यही तऽ हमर दोस्त छै यार। दोस्त के तरक्की से अक्सर लोग के जलन होइ छै। हम अपन दोस्त के तरक्की से कहियो नहीं जरै छियै। से किया? कियाकि आइ तक ओ कोनो तरक्की केबे नहीं केलकै ये। ओइ माँ। इहो बात तोहर सही छौ। ए, बेसी दिमाग नहीं खो, जल्दी बता कोन पद चाही तोरा जे छै से। एतऽ बहुत लोग सब लाइन में लागल छै। हमर भाई के डीएसपी बना दियो 1 लाख में और हमरा छोटा दरोगा बना ने दिया लवा दुआ में। बौआ, जे करबाक छौ से आइए कऽ ले। काल्हि से फेस्टिवल के छुट्टी पर छियै ने हम सब। एखन तऽ कोनो फेस्टिवल नहीं छै। एखन कोन फेस्टिवल के छुट्टी भाई? दुर्गा पूजा तऽ शुरू नहीं होली एखन। अमेजन ग्रेट इंडियन फेस्टिवल। रौ बा, बिहार पुलिस में इहो सबके छुट्टी होइ छै? फ्लिपकार्ट बिग बिलियन सेल में हम सब छुट्टी ल लेने रहिए, तऽ अमेजन ग्रेट इंडियन फेस्टिवल के तऽ बाते अलग छै यार। किए नहीं छुट्टी ल सकै छियै? ए, डीएसपी साहब के बेटा के छठियार रहन त पूरा बिहार में 6 दिन के छुट्टी करवा देने रहथिन। भले ही पैसा लगतो 3-4 लाख, लेकिन छुट्टी के कोनो कमी नहीं रहतो, छुट्टी भरपूर भेटतो। भले ही सैलरी भेटो या नहीं भेटो, छुट्टी के कोनो कमी नहीं रहतो। छठियारी से लकर कठियारी तक के छुट्टी भेट जता। बच्चा घर पर नदी फिर देलको, ओहो ला छुट्टी ल ले। घर वाली बगल वाला सने मार क लेलको, ओहो के छुट्टी ल ले। उजर टोली से साग लेबाक छौ तो ओहो ला छुट्टी ल ले। बभन टोली से पाग अनबाक छौ, ओहो के छुट्टी ल ले। एकादशी जाग करेबाक छौ, ओहो ला छुट्टी ल ले। सुतल अगर भाग जगेबाक छौ तो ओहो ला छुट्टी भेट जेतो। साइर के सुइया के धाग लगेबाक छौ, ओहो के तुरंत छुट्टी ल ले। अरे नहीं चाही भाई, बस करू अहाँ सब, नहीं चाही। साइर। अरे, छुट्टी नहीं चाही एतेक भाई, एतेक छुट्टी नहीं चाही, बस सैलरी दो दियो टाइम पर बस। वह तो नहीं भेटतो। हम सब मुख्यमंत्री जी के कहने रहिए कि सरकार, सैलरी दऽ दियो हम हमरा सबके जे छै से, तऽ कहलथि, भले ही तू घर वाली के मांग ले, लेकिन सैलरी नहीं मांग। हमरा कहलथि कि भले ही तू हमर प्राण नहीं मांग। तऽ हम जे छै से प्राण लेके मकसद से बंदूक तानि देलियनि माथ पर, तऽ कहलथि कि अरे, प्राण तऽ हमर सैर के नाम छलै यार। रौ पर। बाद में हुनकर सैर संगे हम बियाह कऽ लेलियै। से किया? की कर दिए तऽ 6 महीना से सैलरी रोक के रखने चलत। वसूल के लिए पूरा भाई। अद्भुत बिहार पुलिस छै यार। हे यौ, अहाँ सब एतऽ बैसल छियै? एतऽ कोसी में बाढ़ि आबि गेलै। राहत सामग्री के नाम पर नेताजी सब दारू बटनाइ शुरू कऽ देलखिन। लेकिन बाढ़ि में तऽ भोजन के जरूरत छै ने। भोजन एखन देथिन तऽ फेरो साँझ में देबऽ पड़तनि, मुदा दारू पर तऽ 3 दिन तक सुतल रहतै। सरकार के सब गलती माफ कऽ देतै। इलेक्शन टाइम में सेहो दारू बांटि दै छियै तऽ 5 साल के भूल चूक जे छै से माफ भऽ जाइ छनि सरकार के। एहि बेर बाढ़ि में सार के आधा जनसंख्या साफ। बिहार सरकार तऽ और पागल छै सार के। अरे बौआ, गैर नहीं पढ़ी, गैर नहीं पढ़ी बिहार सरकार के और बिहार पुलिस के, तू गैर नहीं पढ़ी। पता छौ जर्मनी में गैर पढ़ला पर जेल भ जाइ छै, से कानून छै भाई, ओतुका कानून छै जे गैर पढ़बही तऽ जेल में धर। रौ thank God India में एहन कोनो कानून नहीं छै, नहीं तऽ बात बात पर जमानत करबऽ पड़तै सबके। आधा से बेसी आदमी एखन जेल में रहते पूरा बिहार में भाई। स्पेशली भोजपुरी गायक सबके तऽ कहियो जमानते नहि होइ छै, भोजपुरी भाषे पूरा गैर पर जे छै से डिपेंड छै। हमरो एगो छोटका मामा भोजपुरी गायक छथिन। की नाम छै हुनकर? बेदर्दी वाला मुआ नाम छनि, यूट्यूब पर सर्च मारही ना। लेकिन तोहर छोटका मामा के नाम तऽ भोला झा रहौ रे। भोजपुरी लाइन में जहिया से घुसलखिन तहिया से नाम बदलि लेलखिन। पहिले गाना नहि चलै छलै ना, लेकिन आब सुपर स्टार छथिन। हमर मामा बलमुआ बेदर्दी के नहि चिन्है छियै? यार ई भोजपुरी गायक सब एहन अजीब नाम किया राखै छै सार सब? खैर जे भी छै, हमर मामा बेदर्दी बलमुआ पहुँच गेल छथिन ओतऽ बाढ़िग्रस्त क्षेत्र में लोक सबके हेल्प करै लेल। पिछला बेर एकर मामा पहुंचल रहे बाढ़ि पीड़ित सब लग, हमरा सबके भेल जे एते बड़का भोजपुरी गायक छै, लोक सबके मदद करऽ एलैया। रौ बह, मदद नहि तऽ कथी करैत रहथिन ई भोजपुरी गायक के एकर मामा जाकऽ? अरे ओ तो लोग सबसे अपन यूट्यूब चैनल सब्सक्राइब करवावऽ लगले यार भोजपुरी वाला। तहने ने आइ 1000 सब्सक्राइबर होबऽ वाला छनि। एखन तक 1000 सब्सक्राइबर नहि भेलौ रौ। जाहि दिन 1000 पुरि गेलनि ओहि दिन अपने से जाकऽ आ सिल्वर प्ले बटन खरीद लेथिन। यूट्यूब वाला सार सबके की होइ छै जे सिल्वर प्ले बटन वएह दऽ सकैया। हमर मामा अपने से जाकऽ खरीद लेथिन। यार हमर मामा डिजर्व करै छथिन सिल्वर प्ले बटन। धौ हटाउ ई बात सब, हमरा नौकरी दिअ पुलिस के, हमहूँ बाढ़ि पीड़ित सबके सेवा करऽ चाहै छी। ओकरा सबके लेल घर बनेबै बाढ़ि पीड़ित सबके लेल, आ जे छै से ओहिमे घर में जे छै से बढ़िया सामान सब, सकरनी के सामान सब, प्लास्टर जे छै से और पेंट सब लगेबै ओहिमे जे छै से सकरनी कंपनी के बढ़िया पेंट सब होइ छै ने। पैसा जमा कऽ दही आ वर्दी लऽ जाओ। और बाढ़ि के समय छै, एखन वर्दी नहि दियौ एकरा सबके। पिछला बेर जेना हमर वर्दी दहा गेल रहे, पेंटो दहा गेल रहे, ऊपर का शर्टो दहा गेल रहे, बाढ़ि में जे छै से हम एनाहिए लोग सबके मदद करे लए गेलहुँ, तहिना एकरो सबके दहा जेतै। हम तऽ बचि गेलहुँ लेकिन हमर वर्दी तर्दी सब देह पर से दहा गेल यार। वएह दुआरे तू पानि में से नहीं निकलैत रही रौ। फिर राति के अन्हरिया में जहन देखलियै केओ नहि छै तखन जाकऽ हम ऊपर भेलहुँ आ तुलिया जाकऽ पहिले लपेटलहुँ जे छै से, नहि तऽ वएह दिन हमर इज्जत नीलाम भऽ जैतै। लेकिन जाहि रास्ता दऽ कऽ तू गेलही ओहि रास्ता में सीसीटीवी लागल रहे। हम तऽ नवका वर्दी पहिर कऽ सबसँ पहिने मधुबनी में चलान काटऽ जेबै। हाँ तऽ ध्यान से कटिहा चलान, पिछले बेर जकाँ डीएसपी साहब के चलान नहि काटि दिहन। अरे नहि नहि, हम देख कऽ कटबै एहि बेर चलान।